खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर गहनक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो हो कालोली, हो हो कालोली। बहुत थक गया। हाँ, हमें खीरा है, खीरा। खीरा है? हाँ। अरे तो खाना पड़ेगा। हाँ। एक ठो हम तोड़ते हैं। हाँ, इसको अच्छा से पूछो। खाते हैं, खाओगे? हाँ। खाओ। ये चीज बहुत अच्छा लगा। गांव का चीज कितना अच्छा होता है ये चीज। बहुत टेस्टी है। सब्जी सब है भी है, है ना? अरे लौका भी है। लौका ऐसे ही फलता है क्या? ऐसे करते हैं। रे, ए, ए, रे निकालना, रे वही में से निकालना। हट। कौन है? ए, रे सुन ना रे दोस्त, रे निकालना रे बाबू। अरे गांव का गवार आदमी। सुन ना। अरे पहले खीरा खाते हैं, क्या फिर बोलता है ये लड़का? रे सुन ना रे, रे डर लग गया। ए, रे काट दे तू रे भाई रे। क्या बोल रहा है? रे चल, ओए में से चल ना, कोई देख लेता हूँ। सुन ना। कथी? जिसका खेत है ना, हाँ, मेरा साथ फ्रेंड है। रे मेरा फ्रेंड है, कुछ नहीं करेगा। रे भाई रे सुन ना। अरे चुप, ये लौकी तोड़ेंगे, ओल कोरेंगे। ओल कोर भी? रे रे तू कैला फांसी दिया बे रे भाई, चल ना रे। मैं बोलता हूँ मेरा फ्रेंड है। रे रे भगवान को देखो न ले। रे सुन ना रे बाप, गोर लगे छु रे, ये गोर लगे छु, चल ना। रुको। चल ना, तोरा हम कीन देबो एक पसेरी खीरा। ये? छोड़ो। रे रे सुन ना। हे, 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 हे रे हे ना तोरा, हे हो, हो, सुना ना। हे हो, केहन रे काहे ना? ए, बहुत गवार आदमी हो तुम। गांव के आदमी गवार होता है। भगवान रे जानी नहीं छे केहन के खेत है। अरे हम जानते हैं, हमारा फ्रेंड है। लीजिए आप। पाओ पाओ। सुनो। हाँ। लौकी तोड़ लो। ठीक है, ठीक है। और हम ओल करते हैं। रे सजमान न काहे ना तोरे के रे। क्या अरे तू बोलता है चुप। ये? जाओ जाओ। बाहु बाहु। हम ओल करते हैं। आ, तू कथी करे छी? रोपा रो काट देतै। कितना अच्छा लौकी है, कितना। आज मैं इसको सब्जी बनाऊंगी। कोई देख न ले। ओल बहुत टेस्टी होता है सब्जी। ये क्या हाँ। है? ओल। ओल। ये पकड़ लो। हम? हाँ। पकड़ो। ये पकड़ो, मैं उसकी सब्जी बनाऊंगी। ठीक है, निकल। रब रब। ये सब, ये सब। कौन हो तुम लोग? तुम लोग कौन हो? कुछ समझ में नहीं आता यहाँ पे क्या हो रहा है। चलिए चलिए चलिए। ए, कहाँ ले जा रहे हो? कौन है ये सब? कहाँ ले जा रहे हो? चलिए। मालिक कई बार कर्जा नहीं चुका पैली, पैसा है तो आगे कर्जा चुका दे। रे माथा गरम नहीं कर हमरा, तो पाई पाई उठा लेबू तोरा जोरे। साला तोरा चमड़ा रद क के, चमड़ा के चीर के ढोल बजा के बेचबो। नहीं मालिक, दो दे पैसा ब्याज जोड़ जोड़ के एक एक दो दे। एक एक नहीं साला पाई पाई लेबू, पाई पाई। प्रत्येक साल तू अगला साल अगला साल कहै छे, दिमाग खैने छे हम तू साला। भाग, समय में पैसा नहीं अलो ना बता देबू तोरा। हाँ मालिक। मालिक ले अब के दे ना जवाब मालिक। रे ई कौन नमूना सब छौ रे? मालिक खेत में छली खीरा सेब तोड़ी छल। हमरा खेत में? जी मालिक। रे तोरा जरूरत के ना भेलो रे? तोरा मालूम नहीं छौ केकर खेत है? एगो खीरा खाया है आ एगो ओल कोरा है। रे बोलवा रे, स्वागत कर ये लोग का, स्वागत कर। माथा खराब है पहले से रे। स्वागत मालिक। ये क्या स्वागत है? कर। ये गांव में भी ऐसे ही होता है क्या? स्वागत कर। हाँ, हमारे गांव में ऐसा ही है। रे स्वागत कर रे, स्वागत कर। मालिक बाबा बाबा स्वागत। कैसा स्वागत है? ए, स्वागत कर। बैठाइए उधर, बैठाइए। साला एक नमूना से छुटकारा भेल। सर के दोस्त है नहीं नहीं। यहाँ इसी तरह से स्वागत होता है क्या? हाँ हमारे, आप इधर आ जाओ। उधर बैठाइए। ए, इधर आओ इधर। गेल नहीं आई आई ना छोड़ तू मालिक। रे साला मालिक तोरा तो एकर खेत है, तोरा जरूरत केना भेलो रे मलखान सिंह के तू साला हरामी। मालिक दर्द चढ़ गेलो। और तू बोल बोल बोल। हम नहीं जानता था तुम इतना खतरनाक हो। अच्छा तुमको हम खतरनाक दिख रहे हैं? दिखने से ही लगता है, हमको भी डर लग रहा है। मेरा सींग लब रहा है का? ये मेरा सींग है। अच्छा तुम टोपी लगा है तो बाबू साहब है, देखे तुम्हारा टोपी, ये टोपी है ना, देखे हम पर कितना जचता है। अच्छा इसे सर पनियर रखने अच्छा है। आई अच्छा हम लगा के देखते हैं, ठीक है ना? अच्छा हम देखते हैं। आए, हम भी लगता हीरो बाबू का रे। जी मालिक। लगता नहीं ना रे। रजुआ। जी मालिक। जो खेत में देख कोनो लुखी तो फिर ताऊ नहीं मारे हो, मारे हो साला के सीधे लेके आई हो। जी मालिक। ए चमिया, अरे तभी से कछु नहीं सुनते क्या? नाच ना, हमरा मनोरंजन चाहिए, मनोरंजन। रे हीरो बोल जल्दी बोल। बसंती ये कुत्ता के सामने में नाच। हम कुत्ता नाच नाच, हमरा को ना हो तो नाच चाहिए, नाचो निकालो कट्टा नाच। मालिक मालिक छोड़ दियो, ये हमर भतीजी है। अच्छा टकले काका तोहर भतीजी बहुत नटनिया रे। मालिक अपने के खेत में हम काम करे छी। अब छोड़ दियो, अब तू साइड लाग के बैठ। चल बेटा। रे साला तोरा के तो मालूम छलू ना, एकर सजा जरूर मिलतो, बराबर मिलतो। मालिक हम खीरा खाने छी। की बोलले रे कलुआ तो? मालिक हम आगे खीरा खाने छी। खीरा खाने छी? रे साला अब लौका खो, लौका खो खो। मालिक तू खीरा खाने छे ना? हाथ बांधल है। ए हाथ खोल। जी मालिक। तू खीरा खेले ना, ले अब लौका खो। लौका मालिक लौकी होते खो, लौकी होते मालिक। हम कछु खो, लौकी होते मालिक। साला खो। गुड बाय अब आओ खो। अब अब बाय बाय खो। साला खो। हंसै छै। रे साला रे तू कैला हंसै छै ओते रे, कैला हंसै छै रे? एते मार लियो तो ये साला तू हंसै छै। मालिक हमरा ई नौका है तो ई हाल है, एकरा तो बोल है।